नहि प्रपश्यामि ममापनुद्याद्यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमा वसपत्रमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्। अर्जुन आगा कहै छथिन जे जितला पर हुनका जमीन भेटतनि, धन धान्य भेटतनि, नाम हेतनि, लेकिन ई सब मिललो के बाद हुनकर दुख कम नहि हेतनि जे हुनका अखन महसूस भऽ रहल छनि। इएह बात छै मित्रगण कि जखन अपन के दुख सतबै छै ने तऽ कोनो लाभ आराम नहि दै छै। आर ओहियोसँ बड़का बात, अगर अहाँ शोकमे छी, दुखमे छी, तऽ जाबेत ओहि दुखके दूर नहि करबैत, जाबेत ओकर वजह नहि ढूँढि लेबैत, जाबेत ओकर उपाय नहि ढूँढि लेबै, ताबेत दुनियाके कोनो सुख अहाँके आराम नहि देत। संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परन्तप न योत्स्य इति गोविन्दम् उक्त्वा तूष्णीं बभूवः। संजय धृतराष्ट्र के कहै छथिन जे हे राजन, निद्रा के जीतऽ वाला अर्जुन अंतर्यामी श्री कृष्ण के फेर से कहि रहल छथिन कि हम युद्ध नहि करब। ई स्पष्ट कहि कऽ ओ चुप भऽ जाइ छथिन। यानी निद्रा हमर सबके नेचुरल आवश्यकता छै। एहि दुनिया पर एहि पर केओ विजय प्राप्त नहि कऽ पेलकैए, लेकिन अर्जुन एहन महान मानल जाइ छथिन जे ओ निद्रा पर विजय प्राप्त कऽ नेने छलखिन। आर उएह अर्जुन निद्रा तऽ नहि पर अपन डरसँ, अपन मोहसँ, अपन दुखसँ तेराइत देखा रहल छथिन। कई समय कोन दुर्बलता हमरा सब पर हावी भऽ जेतै आर कोन समय हमसब हारि मानि लेबै, ई कहनाइ बड्ड मुश्किल छै। जहन अर्जुन के साथ एना भऽ सकै छै तऽ मित्रगण हमरो सबके साथ ई भऽ सकै छै। अर्जुन ओहि दुर्बलता के जीत कऽ आगाँ बढ़लखिन आर ओनाही हमरो सबके आगाँ बढ़बाक अइ। तमुवाच ऋषिकेशः प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषिदन्तम् इदं वचः। धृतराष्ट्र के उत्सुकता बढ़ि रहल छनि। स्वाभाविक छै कि एक पिता होअ के नाते धृतराष्ट्र ककरा जिताबऽ चाहै छथिन, ई कहऽ के कोनो आवश्यकता नहि छै। ओ युद्ध में भाग नहि लऽ रहल छथिन, लेकिन युद्ध के एक एक बात जानऽ चाहै छथिन। संजय बतबै छथिन जे हे भरतवंशी धृतराष्ट्र, दुनू सेना के बीच में शोक करैत अर्जुन छथिन आर हुनका सामने अंतर्यामी कृष्ण हंसैत ई वचन कहि रहल छथिन। एक तरफ कानैत आर कमजोर डरल बालक अर्जुन छथिन आ दोसर तरफ त्रिकालदर्शी कृष्ण छथिन। शायद एहि के लेल कृष्ण के एकटा नाम छलिया सेहो छनि। कानैत व्यक्ति के सामने एहि तरह से भला के हंसै छै, आर कृष्ण हंसै छथिन किएक हुनका ओ पता छलनि जे ककरो पता नहि छलै। श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञं वादांश्च भाषसे गतासु न गतासुंश्च नानुशोचन्ति पंडिताः। श्री कृष्ण के गीता के ज्ञान आब एतऽ सँ आरंभ भऽ रहल छै। भगवान कहै छथिन जे हे अर्जुन, जे तू नहि शोक करऽ वाला के लेल शोक करै छें, पंडित जकाँ हमरा सँ बात करै छें, परंतु जकर प्राण चलि गेलै ओकरा लेल आ जकर प्राण नहि गेलै ओकरा लेल पंडित जन शोक नहि करै छै। कृष्ण के ज्ञान अंतिम सत्य छै। ओ अर्जुन सँ कहै छथिन जे तू पंडितो के तरह हमरा सँ बात नहि कऽ रहल छें आ नहि ही ज्ञानी व्यक्ति के तरह हमरा सँ बात कऽ रहल छें। जे पंडित या ज्ञानी होइ छै ओ ककरो जिंदा रहनाइ पर या जिंदा नहि रहनाइ पर शोक नहि करै छै, अर्थात एहि दुनिया में कोनो बात के ओ शोक नहि करै छै। न त्वैवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्। हे अर्जुन, न तऽ एहन छै जे एहि कालमे हम नहि छलहुँ या तू नहि छलही अथवा राजा लोग नहि छलै, आओर ना ही एना छै जे आगाँ हमसभ नहि रहबै। एहन कोनो समय नहि छै अर्जुन जखन अर्जुन नहि छलै या कृष्ण नहि छलै, बाकीके राजा नहि छलै। हमसभ अबै छी, जाइ छी, फेर अबै छी, फेर चलि जाइ छी। समयके ई खेल चलैत रहै छै। आब ई बात अर्जुन या हमर सबके जेना दुनियादारीमे फसल लोकके लेल समझनाइ या समझेनाइ बहुत मुश्किल छै मित्रगण। आर एहिमे सँ कृष्ण हमरा सबके बाहर निकालऽ चाहै छथिन कालके फेर। जी हाँ, कालके फेर चलैत रहतै। हर कालमे हमरा जकाँ, अर्जुन जकाँ आ कृष्ण जकाँ लोक छै। आबऽवला समयोमे हम तीनू हेबै, फेर एनाही खेल हेतै। देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिर्धीरस्तत्र न मोह्यते। कृष्ण जीवन के खेल समझाबैत कहै छथिन, जेना जीव आत्मा के एहि देह में बालकपन, जवानी आर बुढ़ापा या वृद्धावस्था होइ छै, ओनाही अन्य शरीर के प्राप्ति होइ छै। एहि विषय पर धीर पुरुष मोहित नहि होइ छै। हमर सबके आत्मा ओएह रहै छै, लेकिन शरीर बचपनसँ लऽ कऽ बुढ़ापा तक बदलैत रहै छै। ओनाही नया जन्म में नया शरीर। मित्रगण, कृष्ण कहै छथिन जे बदलाव प्रकृति के नियम छै। जे अखन छै ओ अगला पल बदलि चुकल छै। अहाँके ओ चाहे दिखै चाहे नहि देखै, अहाँ चाहे ओकरा महसूस करी या नहि करी, जहन बदलाव नियम छै तऽ एहन नियम के लेल दुखी किया होनाइ। जे नहि बदलै छै ओकरा कहै छै आत्मा। आत्मा के परिभाषा के ध्यान से समझ लिअ। शरीर बदलै छै मित्रगण, आत्मा कहियो नहि बदलै छै। मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्षस्व भारत। हे कुंती पुत्र, सर्दी गर्मी आ सुख दुख के देवऽ वाला इंद्रिय आ विषय के संयोग उत्पत्ति विनाशशील आर अनित्य छै। ही कार्य भारत, ओकरा तू सहन कर। जकरा हमर सबके इंद्रिय महसूस करै छै, जेना सर्दी गर्मी या सुख दुख अबैत जाइत रहै छै, हमेशा नहि रहै छै। हमर सबके सेंस आर ओकर विषयमे जुड़ि कऽ हमरा सबके भूख, नींद, सुख दुख, सुकून, बेचैनी जकाँ फीलिंग अबै छै। लेकिन ई सब हमर सबके शरीरसँ जुड़ल बात छै जे खत्म होवऽवला छै। सबटा शक्ति खत्म होवऽवला छै, परंतु जे खत्म होवऽवला नहि छै ओकरा कहै छै आत्मा। यं हि न व्यथयन्त एते पुरुषं पुरुषर्षभ समदुःखसुखं धीरं सोऽमृततत्त्वाय कल्पते। किएक पुरुष श्रेष्ठ दुख सुख के समान समझऽवला जै वीर पुरुष के इंद्रियां आर विषय के संयोग व्याकुल नहि करै छै ओ मोक्ष के प्राप्त होइ छै। सुख दुख के जे बराबर समझै छै, दुनू हालात में एक जकाँ रहै छै, ओएह जीवन में आगाँ बढ़ै छै। अहाँके जतबे आयु अइ, कनि अहाँ अपन जीवन में पीछा मुड़ि कऽ देखियौ, नहि जाने कते बेर अहाँके सुख दुख बीतल हैत अहाँके ऊपर। कहियो अहाँके बेतहाशा खुशी भेल हैत तऽ कहियो ककरो जायके या बेहद नुकसान के सँ अहाँ फूटि फूटि कऽ कानल हैत। आर आगाँ आबहो वाला समय में जीवन में एनाही हेतै। ज्ञानी लोक एहि बातके जानै छै, ताहि दुआरे ओकरा लेल सुख दुख अबैत जाइत रहै छै। ओ सब एक्के भावमे कहियो नहि रुकै छै। नासतो विद्यते भावो न भावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वन्नयोस्तत्त्वदर्शिभिः। कृष्ण कहै छथिन कि असत वस्तुके तऽ सत्य नहि छै आर सत्यके अभाव नहि। एहि प्रकार एहि दुनू तत्वके ज्ञानी पुरुष द्वारा देखल गेलैए। मित्रगण, जे झूठ छै ओकर कोनो मूल्य नहि, मूल्य तऽ सिर्फ आ सिर्फ सचके होइ छै। समझदार लोग एहि बातके समझै छै। जकर एनाइ गेनाइ लागल छै ओकरा लेल शोक किया करू। सुख जेतै तऽ दुख दरवाजा पर आबऽ लए व्याकुल भऽ कऽ ठाढ़ रहत। एक के लेल दुख करबै तऽ फेर आबऽ वाला नीक खबर के लेल जल्दे खुशो होअ पड़त। लेकिन अगर अहाँ ज्ञान के समझबै तऽ अहाँ पेबै जे ई दुनू भाव झूठ छै, एकर कोनो मूल्य नहि छै। तऽ सिर्फ आत्मा जे कि निरंतर छै, सिर्फ आ सिर्फ ओहे सच छै। मित्रगण, आइ भगवत गीता के ई सार एतहि हम समाप्त करै छी। आशा है अहाँ सबके नीक लागैत है। अगर अहाँके हमर ई वीडियो नीक लागैए तऽ अहाँसँ सब विनम्र निवेदन अइ जे हमर चैनलके सब्सक्राइब करू आ बेसीसँ बेसी लाइक करू, ताकि गीता ज्ञान हर एक के सुनऽ के मौका भेटे। नमस्कार।